कैला ना झोलर कटे है। नहीं गेलियै। क्यों लाइव देली ला धर धर कनिका देखतियै खेत पथार सब जाइ छियै या जाइ छियै की कोनो कर्मक नहि यहाँ छी गेल छलै उख तम के लिए भोर में ओहि तमले से होतै कनिका कते कते घास काटि लेतै भैंस तऽ खतै जाइ छल के बे मकई आर काटि लेबै हमरा 6 दिन बीते तब ने बाहर निकलबै। आइ 5 दिन है के राति में होते अथी यार होते। आइ राति में हेतै। बाबू की बात सेव खाली उमरे एमहर नहीं है पोता आय। तभी जे हमर बेटा पैसा पठबे विदेश से सब पैसा तो तू अपने ला रखे छ कभी फोन कर के बज मंगाबा ना। हे ओना नहीं बजियो कह देलिए। तऽ ठीके कहै हन हाय। हाँ। आँय तब छौड़ा ढौआ पठबै तऽ कहै छ जे माइयो अखनी है बौआ है माइयो के कनिका से फल फूल किना के है। हम अपने घर से बाहर निकलबे नहीं करी छी छठियार भेल नहीं है तो हम हाँ कतऽ हम तऽ लाबा? बड़े कूदै छी। निर्लज्जी के लाजो नहीं होय है बुढ़ारी में पेट ढारी कैले है की जाना गेली। देखै छियै देखला कह दै छियो जे भेलै से भेलै आब ने ओना ताना मारा हमरा। चुप ना आब की करबै भगवान के लीला छलै ने। कही बा कही क्या भगवान के लीला है कि सबटा तोहर लीला है। कहैत रहिया धिया पुता नहीं लेवा पुतोह भेल घर में बेटी जमाई भेल तऽ लऽ ले लेवा लेवा घर में ओ बर जमाई हाँ। हम तो कहै छी अखन केला 90 वर्ष के उम्र में दूटा धिया पुता लऽ ले बड़ नीक हेतै। जेना एकरे पोसऽ पड़ै है तेना बजै है। होते जाइ छी पैसा के जोगाड़ करै जा। हाँ राति में माछ भात के भोज होबक चाही। हाँ हमरा लागे कनी कह दे। हाँ बाप के जान हो बाप के कही ना बढ़ौआ पठत। बाप के कहला कही हमर बाऊ मतार कोनो बच्चा भी आइले फिर है अहाँ जका तो देखला मुंह सम्हार के बात बाजो अखनी सोरी सोरिए रहत यार के थुइर देब। भागल है भावट समेट लिया माय फेन बाबू के पीत लड़ते तो दोसरो बच्चा भ जाए। इनका बच्चा कौन ये है छोटकी छोटकी है के कनी एक गिलास गरम पानी आइन दे ना बड़ प्यास लागल है। गरम पानी आइन दिए ना। हम तो पागल भ गेलियै घर में खने ओनी खने ओनी ककरा देखू हम। आ ये हमरा देखू तब ना हम अहाँके देखब बुढ़िया नहीं देखत अहाँके हम ही देखब। माय कहे फलना दे अहाँ कहै छी ऊ दे ऊ दे कथी करम बीच में। कनिका दूधो गरम कऽ देबा कनी पाव रोटी कनिया। दऽ देबा। कोन जरूरी छै दुनू के एके बेर बच्चा लिअ के हमरा जान ले हेतै। कनिया आब कथी भेलै माय? कनिया गंगा है 2 दिन से केना कहिए बुढ़वा के फेकल फेक दहन न। गे माय गे नहीं हम पागल भऽ जाब अहाँ दुनू के काम करते करते कहू ना अपने। ये तोरो हमरो है है तऽ कनिका भोर वाला हमरो है कनिका। कठौती है भरि जा जा न। ए माय ये काम करते करते हम लैट के खट गेली। आ दहन माछी भी हमरो है हमरो पर कनी ध्यान दियौ। जाओ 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 जाओ। माय हाँ। बोरा के धो देलियै। गई तो यार असर लगै छलै तै पर झाँपि देलियै जाउ ना। आय ये मरे मरे मच्चा वो तो भीतरी में कटौती में। ओ तो यारो एक नंबर के पुतहुआ कमा सौतीन बेसी बुझाई। ए बुढ़िया कह देलियै हमरा मजबूर नहीं करू कुछो कह में। तै अपना बहिन के आने त बाजार गिरे है त सब छोटकिए के कहब हो। कैला अहीं अपन बहिन के आनतिए लाज होइते ने कि बुढ़ारी में केना पेट ढारी भेलै। हटू ना। हमरा त कोन लाज हम त अपन दियादनी के कह देबै त अखन कह दे। हां कह देबै। नौकरी आ सासु वाला नहि घर करतै। छी ना। ए सुनू ना कनी धो के आन देब सारफ से। बाप के नौकर छी सबके। हे चाचा घर तर होय धली ता त कते निमन रहितै। ए ठीबा जल्दी साड़ी लगा चल खेत में। खेत में? हाँ खेत में काम नहीं है। काम है की? तार खाली घर में बैठल रही है। बैठल छी अब जा दुनू प्राणी हम नौकरानी बनल छियो ना। नौकरानी बनल छा तू सार? जान अबै छी। तोरा में नहीं हिस्सा तू से चुपचाप जल्दी आ। कते हिस्सा बटबो आर 10 टा आरो कला न ले खो। ये हां हम ने घर आवे आवे घर में। अहाँ के अब की भेल? तब के गु मुंह त हगल मुंह त सब कहत हमें रहो। त हम कथी करू कहू त? मन गिना के धो दे हमरा काम करते करते हड्डी भ गेली हम। गांव में जाइ छी त सब आदमी हंसी है आय बोलू अरे तू सब एतना के भ गेले तोरा घरवाली के नहीं, नहीं। होय वाला हौ। हमरा एको गो नहीं भेले ताबे दीदियो के भ गेल 3 टा माय के 4 टा भ गेले। ए भौजी के भेली उ त ठीक है माय के कोन जरूरी छले लिया के? भौजी के भेले आ माय के भेले दुनू के नौकर त हम बनल छी ना। लाज लगे सब आदमी कह सास पुतोह के दुनू के एके बेर बियाह के छलै आ हमरा जान लिया के छलै। की करबी, अहूँ के टाइम उ सब करत, कथी करबी? कहिया करतै? लटा के खटा देतै तब। तो हम ही बियाल छियै। अहीं के कारण से तो हम भिखमंगा बनल छियै तऽ आ नौकरानी। कथी कुछो से करबी? सुख नहीं। राखू अपने। खेत लग जाइ छी, बुढ़वा कहलकै खेत लाब। जाओ मरूगा। मरूगा सब हमरे पैर पर लाग न, सब तू बात कर हमरे, बुढ़वा बात करते हमरे, आ घर में दूटा सेहो बात करते हमरे। छोटकी, ये छोटकी, कनी आओ ना, काम है छोटकी। कनिया, ए छोटकी छा है। ए जखन हमर काम रहे तखने एकरो काम रहे। छोटकी छोटकी ढेरिया अलग है तो। ए तोरा कैला जरनी पड़ै है? आय हमर पुतौआ नहीं है वो, हम कहबै। छोटकी। डिरियो ना सते। ये छोटकी। कनिया छा है कनिया। एक मिनट, आप कथी? नहीं, कनी दुकान पर से मीठा आदि आनि दियौ ना, खेती कनी। हम अभी तक ले खाना नहीं खैने छी, रौद में अते काम क के, आ फेर मीठा कैसे बना दिए? हाँ जाओ ना, मीठा आदि आनि दिअ, जाओ। ए कनिया। कथी? कहलिया कनिका खिचड़ी खदका के दऽ दा, आ दोकान पर से मेथी आ किलो का जता में पीस दा। हमरा से नहीं हुआ तो हम पागल भ जेबै। ए, डाँर दुखाइया, कनिका सुठौरा खाए तब। कोन एकरा दुनू के बच्चा नहीं भेल कि हमरे जान ल लेतै? कनिया छा, काम करबा तऽ तोरो में गोर लगै छी। जा न। ये छोटकी आनि दियौ। आबै छी, रुको, आबि के बना देबै। हे पहिले मेथी आ मिठो लऽ लेब यै। हमरा आदि मीठा। स्विच जे चलैया। ई मुँह जे चलैया। हे हमरा ने बेसी बाजू से हम कहि दै गै छी। माय गे, गै बाहर चलि एलै। जा बाहर चलि गेलियै तऽ बाहर नहि आब, बूढ़ भेल या कुछो नहि छै हमरा बच्चा के। हाय, ई बुढ़बा के नियम निष्ठा नहीं मानते तो हम कैला मानू? हम ली दहलीज पार कर तो। दिमाग नहीं है हाय आय, बच्चा के घर में रहते, हमर बच्चा घर में है तऽ बाहर निकाल देल हो। कथी अहूँ तो छुआल छी ना, तो अहूँ बाहर के लाइए। हाँ। आय जब बता आवे सके तो बच्चा नहीं आवे सके है। तऽ ओना कैला ले दे गदा भग जा, बुझल के बुढ़िया के देह में है तऽ कैला देह में लऽ लेलकै ई? गय माय गे, ई कैला ओकतल छलै बुढ़ारी में? आय कोन छौक फुकल छलै? आय बेसी रे बात है, अखनी टोला के लोग सुनता रे तऽ थूक देता नगर के लोग। हमरा में तो थूके, अहाँ के मुंह में तो खकार फेंकतै। हाँ, बड़ चतुरी छै, बड़ सुंदर छै, कोन सुख तू देले है एले हता? आय जय माय। आ करला सब छिया। तो कथी जल्दी छलै अहाँ के बियाह आइल अखने? आय देखिए तऽ पहिले तऽ तोही चलि गेले घर, तोही बियैले तब ने हम हे बियैलियै। भगवान, हमरा तो बियाह के समय है तो बियाह। हाँ, के कोन समय हमरा है? समय है, आम गाछ बुढ़ा जाए तऽ नहीं फरी है। चार आँय? पाई में लेटा के समय में बियाह आइया। देखिए हो। तो बियाह के समय है। देखिए आँय? बेटा, बात रहि करै छियै? कैला झगड़ा कर छी, कैला? या देखियौ, अहाँके तो लाज होइत होतै, नहीं होय है? लाज की गाँव में क्यों चलो नहीं दिया? हाँ रे, पगड़ी गिर पड़ला तहु जे भेल रहे तऽ काकियो के रहे, दुनू दियादनी के भी रहे, क्या भेल भेल बुझले कि ना? तऽ दियादनी में आ पुतौह साउस में अंतर होय। तऽ तो चुपे रह। बेचारा अहाँ जाइत होबै तऽ कथी कहैत होतै? रे अठीबा, रे अठीबा, तोहर भाई भी एल रे। हाँ भाई नहीं, माय कहता। के चुप रह, सुन सुन। हाँ। सुन, झगड़ा नहीं कर, एहन टाइम अब जे भेलै से भेलै, हल्ला नहीं कर। काम करते के कही? हमरा तऽ कोई नहीं है। आँय? एक गिलास पानी दिया में अहाँ के घर वाली के बुझाए कते बड़का काम करै छी तेना लगे। सुन न, सुन भौजी, हे हिरिया के बता दी। हाँ बेटा रे, बेटा रे, हिरिया के फोन करे अखनी अखनी बहुत घर कहि दियौ। लागल है। कथी अहाँ के भौजी याद कइने है, जल्दी आवला। ठीक है, हम कहि भौजी के भौजी कैला? आ माय दुनू याद के। हाँ, हाँ जल्दी बजाओ हे। फोन कर, बड़ दिक्कत फोन कर। होइया। लेकिन दुनू झगड़ा नहीं कर। झगड़ा करे चोरी से निकल गेलै, देखने छी। अपना निकल गेलै से। हम तऽ जाइ छी चोरी। जाओ। तो हाँ जाओ जाओ जाओ। बेटा। घाव भऽ गेल बेटा के हमर। फोन कर दिए। करै छी। जो अब अपने बेटी हो। निर्लज। ए बेलो छी कही के घर में घुस काम कर या ये अपने हमरा बेटी अबैया, ये अपने गरम पानि करते, हलुआ बना के देते तब एना शौक में सब होइत। हाँ धिपले धिपले लोल में देते सीधा ढपाक सा। हाँ तोरा लोल में ना घाव कर देतो हमर बेटी गाय। माय जमाय बाबू बाय my my गे। मैं देखियो आबि गेलै बेटी हमर। हिरिया चलि एलै, आब अपना सबके झगड़ा नहि हेतै। हाँ, माय हिरिया आब ठीक पूरा करते, छोटकी आ हिरिया दुनू मिल कऽ करते। गे माय गे, चलि एलै। चलि एलै, आब समय काम करते। आँय गतैया गै, 7 महीना बियाह के भेलैया, या कतटा के पेट खोललकै? वाले वाले गे माय गे माय, ई काम करे एलै कि करबाबै एलै? पेट उगा कऽ कते ओगतायल छलै गे माय गे। ए कैला गोर लगबे जो बचाव नहि ठिया तो जवानी। भाभी केना छी? अखन तऽ कनि कनि ठीक छली, अहाँ अयली तऽ आरो खराब भऽ गेली। गई गई की कह ले ले हैं? हम की करी तऽ? अखतायल छली पेट उगावला तऽ पहिले कहि देती, हमसब नहि बजैती। सोचने छलिया जे छौरी के बजाबै कनिका सहयोग करत। लिउ आब काम पर काम कऽ देत अहाँके बेटी। हाँ तऽ तोरे शौक छलौआ ना तऽ हिरिया करतै, वएह देखी हिरिया अपने क्रिया कऽ कऽ आलू। गे माय, एक गिलास पानी आनि दे ना। हम ही गसोरी में छियो भाई भेलौआ, बुझल है? आय भाई भेलिया गे बुढ़िया, तू की करै छी गे? बुढ़ में की उधारी करै छी? ए भतीजा भेलैया। भतीजा भेलिया? हाँ। ए, भतीजा भेली तो खुशी के बात, ई बुढ़िया की करके सब बुढ़ में बवा लेलकी? से कहू ना अहाँ अपन माय के, निर्लज्जी एक नंबर के। ये बेसी ना बात सब कर दै छिया, ई अपन जानवर सेहो पेट उगा कऽ आलैया। एखन तऽ छोट भाई छलै, कनिका काम काज तऽ कर। यही के जन्मल है ना? हाँ। अहाँ जन्मली तऽ अहाँके जन्मल नहि जन्मतै। देखियौ जन्म जन्मौतै तऽ फोन केलियै तऽ कैला लऽ तो कहती ना फोन में जे भैया हमरा हबे पेट ने। हमरा की पता से तू बवा ले ले बुढ़ में। गय दैया गय। बेचारा ओकर कोन गलती? ये अहाँके माय ना मरतो काल में बियाह के मर। हे अखन तिलक आ नाक में अखन हम छेद कऽ देबा। कैला सुपने खा। ये एकरा बियाह में हम कन्यादान ओहि दुआरे ने केलियै जे हम पेट से रही, ताहि दुआरे ना। गय माय गे। 2 महीना के रहै तहिया आ अखन 7 महीना भेलै, हम की जान गेलै छोड़ियो लऽ लेतै दे ने। माय ये, अहाँ कोन जीव छियै जे हर एक साल बियाहते रहै छी? हे ओना कैला बजै छ, सबटा ससुर के जाके घर जाबऽ। गे माय, एक गिलास पानी मंगा दे ना, प्यास लागि गेल। प्यास लागि गेल? हाँ। बड़ चिकन बड़ चिकन तो हल्का कर अयले है। ए कतऽ गेला कनिया है? ये भौजी ये, हमर साउस के पता चलती त हमरा कते दुस्ती से के मतारी बूढ़ ने बचा लेलकी। दुसबे करतै कि हे छोटकी। हम तऽ पागल भऽ गेलियै। पागल नहीं होबे ना तऽ घर में जाए के मन नहीं करी, हरदम दुनू रही काव किच काव किच करे। जमाय घर में जाइ छी ओनसँ दीदी ये कनि फल्लाँ चीज आनि दियौ, ओनसँ माय कनिया कनि गरम पानी दियौ। हम तो हम दुनू के बीच में अतऽ से ओतऽ अतऽ से ओतऽ पागल नहीं होतो ना में आदमी। तऽ अहाँ घर में पेराइ छी, हम बहरा बुढ़वा रही लाठी लगे खेरते हमरा। कैला नहीं कैला नहीं। अहूँ लऽ लेब। रे सा कर छी देखली जो बैठल छी। कनिया के पठेबी घर में चल है। कनिया अकेले जेतै घर में? बाड़ी में कथी है? मतलब बाबू नहीं घर में बैठ सकै छी आ नहीं बाड़ी में बैठ सकै छी, हमरा दुनू प्राणी के जिंदगी नहीं। हे, बाहर घर में जब तब काम करबा। घर में शांत रहतो तब ना, खाने बच्चा एनी क्या ओनी क्या आ बुढ़िया आ भौजी दुनू क्या क्या करी है। तो तू अपना साउस के बोला दही काम करतो घर में। कैला? कहे हमर, कहे हमर घर वाली थाई गेल है। आयो। घर में एकोटा काम नहीं फुरे। सुन ना एगो बात कहै छी। कथी? आयो कोन जरूरी छलै तऽ धिया पुता लिए के कहता? सब ऊपर वाला के लीला है। नहीं बाबू अहाँ के लीला है। ऐसा? हाँ, वाला के लीला है। सब खेला अहाँ के। हमरा सब कहाँ ऊपर वाला के लीला के होय है। हे, जा हल्ला कर जा रे। जाय छी रे। तो तू हमरा से मुंह लगे भा। मन हमरा घर वाली कथू ने समझाबै छियै? कथी समझिए तू समझी जा पहिले बात। सार तू माथा पर बैठा ले घर वाली के, जे कहो से में रहै छी। हाँ हाँ जा ऐसे जा। हम जी तार जो पानी लगा के भैंस के जा लगा के लिए जा नहीं चल। घर का कोनो काम नहीं पुरायो, जा जो पानी और पिया दी है। कोनो दिन नहीं खून कर देली फोन कैला आबै। अरे कनिया कतऽ चलि गेलै की जाने गेलियै? कथी भेलै? जा हिरिया अइलै। हाँ एक लोटा पानि केना छी जमाई गी बहुते दिन पर? भाभी गोर लगी छी। आई अहूँ के पेट में बच्चा? हाँ। आब हम नहीं रहबे घर में, नहीं हम मर जाए लेकिन एहि घर में नहीं रहबे। ओकरो बच्चा ओकरो बच्चा एकरा पेट में बच्चा, हम ककरा ककरा देखू, हम नहीं रहबे। My सुनू ना। गोर लगी छै। भाभी, सुनू दीदी ना। गोर लगी छै, हम जाइ छी। ए रुको ना, my ए, रुको ना। एक लोटा पानि आनि दह ना। My हम काम करते थे तो आधी लैला आधी मीठा लैला। हम लाइफ के दऽ देने छै अपने बना। अरे रुको ना, रुको ना। खिचड़ी कनिका केना नचै छा कह। केना जाइ छै? तोरा काल में हम नहीं दीदी करबा। दीदी सुनू ना, छोड़ू ना हमरा, छोड़ू तोरा ना। काल में हम नहीं करबै। अहाँ सोचू ना, माय के बौआ भेलै, अहाँ के बौआ भेलै, हिरिया के पेट में बौआ है, ओहो क्रिया खा के आयल है, आ हम अहाँ तीनू के नौकर बन के घर में खटू। अहाँ के बौआ नहीं है तऽ अहूँ क्रिया खा। हम my ले चलि जेबै। ए सुन ना कनिका तू जीवा जाने छौरी के कनिका। भाभी पहले खीर पूरी बना दो ना तो जाए। बाबू अतऽ से सबके नौकर छी, हम नहि रहब, हम गोर लगै छी my, हम जाइ छी अपन ये, ये, नैहरा। सुन ना, ये। ए छठियार के भोज खाला ना है, एकरा ई चलि गेलै केना? भन्ने चलि सुन। गेलै। ली, सुठा रखा तो। ओना ना नाच कर हमरा लग। आँय तो उ चट्टे हने बात कर हमरा बेटी के हम देखा कथी जब छियै लगैया हम कथी छियै हाँ बेटी के तऽ ठीक है उगल है छिपा जगह तऽ है पेट हाँ तऽ तोरा नहि छलौ मटकूरी जकाँ हाँ तऽ छेले हैं? तऽ छेले मटकुरी जकाँ बेटो तऽ छेले ना बेसी नहि बात आँय? बेसी नहि बात नहि तऽ ठीक नहि होतो से कहि दै छे छियै मत आदमी कैला जाइ छलो पुतवा भागै छलो कतऽ गेलै चलि गेलै तऽ स्वाद ले लो काल यौ बाबू हाँ। बे पुतहु केला भगलै यौ हाँ। अपना तऽ जानबे नहि कैली हमर जनम ले है बेटियो लऽ के आयल है देखियो रोबे तोरा अभी तेवे के छलो गे हे आँय? ओकरा जे कहै छियै आ यहाँ जे बेसी फरफर केली टंगरी पकड़ि कऽ गिनगिना कऽ फेंक देब हम से कहि दै छी तऽ हमरा कथी कहै छियै घरमे घुसल है अभी कनी हमरा इच्छा है हम तहिये कहलियै पुतहु आयल घरमे हमरा ऑपरेशन करा ये ऑपरेशन नहि करेलक आ अबैया किरदानी कऽ कऽ उनटा बाजऽ अबैया चुप कथी चुप घर में जो आइ दिन से तो घरमे नहि बाबू। सुतियै सुनू ना हां अहाँ जाउ ने मैं बोल हमरा नहि उड़को हमर बौआ उठिया हम क्या टाके प्लान है हे या तक प्लान है नहीं वह पूछली है तो पहले कह दियो हम नहीं जाटा ऊपर वाला के लीला दे त्याटा हेते तोरा कथी होया ऊपरे वाला धऽ के या अंठी बाबा हां सुनू ना कहू ना एकरा जे लऽ एलियै हिरिया के आ हिरिया के ओहन जान है के कह देतै अखनी सोरिये ने छी दऽ अइयौ एकरा सबसे ससुर करतै अठीवा के कहै छी दहबे ला हाँ कहियौ तऽ जो बेटी है अखनी घर लागल है जो निमन से होतो तऽ